TWR India के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटक गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहलहुँ हैं। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हम विश्वास राखैत छी कि अहाँ सब खूब नीके सुखे होइब आ परमेश्वरक महिमा में आगाँ बढ़ैत होइब। जेना अहाँके तऽ जानकारिए होइत कि हमरा सब अखन प्रेरितक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हैं। हमरा सब देखलहुँ जे आरंभिक कलीसिया में अनुशासन छल, मुदा आजुक दिन हमरा सब देखब जे आरंभिक कलीसिया में सतावक आरंभ सेहो भऽ गेल रहैक। एना तऽ हुनका मध्यमे अनुशासन बहुत रहनि, एहिके बादो हमरा लोकनि देखैत छी सी सताव सेहो हुनका मध्यमे आबि गेल रहनि। मुदा किछु कालक बाद हमरा सब कलीसियामे सतावक सेहो देखैत छी। मुदा ओ सब अपन अनुभूतिके एहि तरह बताबैत रहथिन। तहन महायाचक और हुनक समस्त साथी जे सदूकीक पंथक छलाह ओ सब ईर्ष्यासँ भरि गेलाह। ओ सब प्रेरितक पकड़ि कऽ बन्दीगृहमे राखि देलखिन। एहि बातक हमरा लोकनि 17 आ 18 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक मध्यमे सताव आरम्भ भऽ गेलनि। सदूकी सबके ई बात पसन्द नहि पड़लनि आ महायाचक सबके सेहो ई बात नीक नहि लागलनि कि प्रभु यीशु मसीह कलीसिया बढ़ैके। तहन ओ सब हुनक पुरोहिते के पकड़ि कऽ डालि देलखिन बन्दीगृहमे। एहिठाम सदूकी सब बन्दीगृहमे यीशुक शिष्यक दण्ड देबाक इच्छासँ अनने रहथि। ई आरम्भिक कलीसियामे होइत हमरा लोकनि एकटा घटनाके देखैत छी, मुदा परमेश्वर हुनका संगे छलाह। एहिके बादो जे ओ सब अन्दरमे बन्दीगृहमे बन्द भेलाक बादो प्रभुके नहि बिसारलखिन, अर्थात प्रभु यीशु मसीहसँ अपन नेह खत्म नहि करलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कलीसियाके निर्माणमे ई सब बाधक बनि कऽ सन्मुखमे आयल छलाह। प्रभुक भक्तक हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब सदुकी सभक सेहो एहि बातक बताबैके कोशिश करैत छथि कि प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता छथि, अहूँ सब हुनका ग्रहण कऽ लियौक। एहि तरहक सेहो एकटा संकेत हमरा लोकनि एहि पोथीमे अर्थात प्रेरितक पोथीमे देखैत छी। सदुकी सब दोसर बेर पकड़ाबैत छथि प्रभुक लोकक और हुनका सभक जेहल खानामे राखि दैत छथिन। एहि बातक हमरा सब एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ देखैत छी। मुदा 18 पदमे हमरा लोकनि एहि रीतिके खूब नीकसँ स्पष्टीकरणसँ देख सकैत छी। मुदा रातिके प्रभुक एकटा स्वर्गदूत जेलक द्वारिके खोलि कऽ हुनका बाहर लऽ गेलनि। ओ हुनकासँ कहलनि। एहि बातक 19 पदमे अहाँ देखब। एहिके बाद हमरा सब बाजि सकैत छी कि प्रभुक इच्छा हुनका सभक जिंदगीमे पूर्ण होइत रहनि आ पवित्र आत्माक काज आ तकर अनुभव अपन आँखिसँ अर्थात खुलल आँखिसँ ओ सब देखैके इच्छा राखैत रहथिन। मुदा एहि तरहक पुनरावृत्ति आ एहि बातक सत्यापन हुनका जिंदगीमे भेलनि। बा एना कहियो कि जे हुनक इच्छा रहनि से प्रभु पूरा कऽ देलनि। एहि पर बड साफ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि स्वर्गदूत आबि कऽ हुनका ओहिठामसँ लऽ गेलनि। पुरना नियमक कालमे स्वर्गदूत प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि छलाह, अर्थात प्रभु यीशु मसीह। मुदा एहिठाम जे उपस्थित भेल छलाह ओ मसीह तऽ नहि, मुदा स्वर्गदूत छलाह। जँ मन्दिरमे ठाढ़ भऽ कऽ एहि जिनगीक समस्त कथाके लोकके सुनाबियौक। जेना हुनका कहल गेल छलनि ओ भिनसरमे होइते मन्दिरमे जा कऽ उपदेश देबऽ लगलाह। अर्थात जाहि बातक हुनका सभक बीचमे नियंत्रण रहनि, हुनका बतावल गेलनि कि अहाँके की करऽके अछि। ओ सब स्वर्गदूतक आज्ञाक अनुसार मन्दिरमे जा कऽ प्रवचन करऽ लागलखिन। महायाचक और हुनक संगतिया सब अयलाह। ओ धर्म सभाक लोकक और समस्त इसराइली के जोर कयलथि। ओ बंदीगृह में सनेस पठौलथि, पतरस और यूहन्ना के आनल जायक। जहन सिपाही सब जेहल में पहुँचलाह तऽ ओहिठाम हुनका पतरस और यूहन्ना नहि भेटलनि। सिपाही सब घुरि कऽ समाद देलनि, हमरा सब जेलक बड्ड सावधानी से बंद कयने छलहुँ हेँ आ पहरादार सब सेहो ओहिठाम ठाढ़ छलाह, मुदा हमरा सब ओहिठाम हुनका नहि देखैत छियनि। मुदा हमरा सब जहन द्वारि खोललहुँ हेँ तहन हमरा सब भीतरमे केकरो नहि देखलियनि। एहि बातक अहाँ 20 पदसँ लऽ कऽ 23 पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। एहि तरहक घटना कोना कऽ भऽ गेलैक, किएक भऽ गेलैक, हुनका सभक लेल एकटा अचम्भाक विषय रहनि, मुदा पतरस आ यूहन्नाक लेल ई कोनो बड्ड पैघ अचम्भाक गप नहि रहैक, किएक तऽ हुनका सबके एहि बातक विश्वास भऽ गेल रहनि कि प्रभु यीशु मसीह हमरा संगे छथि आ प्रभुसँ कोनो काज बहुत पैघ नहि अछि। अर्थात प्रभुसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो काज नहि थिक। प्रभु जे चाहैत छथिन से ओ कऽ सकैत छथिन। ठीक एहि घटनाक पुनरावृत्ति प्रभु यीशु मसीहक पुनरुत्थानक कालमे भेल छलैक, मुदा ओहिठाम पाथरक हटाबैके बाहर कऽ गेल छलनि। जेना हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि जे एकटा बड़का पाथर हुनका कब्बर पर लगावल गेल छलनि, तकरा स्वर्गदूत आबि कऽ हटा देने छलखिन। यह घटना हमरा लोकनि पतरस आ यूहन्नाक साथ एहिठाम देखैत छी। जहन ओ सब जेल में बंद छलाह तऽ स्वर्गदूत आबि कऽ केबाड़ खोलि कऽ हुनका ओहिठामसँ लऽ गेलनि आ जेना केबाड़ बंद छलैक ओहि तरह ओ सब केबाड़के बंद कऽ देलनि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहके ओहि बातक जे ओ कहने छलखिन कि जँ अहाँ हमरा संगे रहब तऽ हमहूँ अहाँके संगे रहब, पूर्ण होइत अछि। हमर भाय बहिन, ई बात बड सत्यके थिक। ई कोनो किस्सा कहानी नहि अछि। ई बात सत्यके थिक, सत्यके कथा थिक। तैं हम अहाँके बता रहल छी, एहि बातसँ अहूँके बड फायदा होइत। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके विश्वास करब आ जँ हुनका ऊपर एना बुझबै जे हमर उद्धारकर्ता छथि, तऽ अहूँ एहि बातक अपन जिंदगीमे संदर्भ रूपमे होइत देख सकैत छी। जहन मंदिरक सिपाही और नायक और महायाचक पतरस और यूहन्नाक विषयमे ई कथा सुनलथि, तहन ओ भारी चिंतामे पड़ि गेलाह जे ई की कोनाक भऽ गेलैक आ ई किएक भेलैक। एहि कालमे केओ आबि कऽ हुनका बतौलनि, जिनका अहाँ सब जेलमे बंद कऽ देने छलहुँ हेँ, ओ मनुख मंदिरमे ठाढ़ लोकक उपदेश दऽ रहल छथि। ई सुनि कऽ हुनका बड्ड अचम्भा भेलनि कि हुनका तऽ बंद कऽ कऽ हम आयल छलियै, मुदा कोना कऽ ओतऽ चलि गेलाह। ओ पतरस और यूहन्नाके धर्म सभाक सन्मुख ठाढ़ कयलथि। महायाचक हुनकासँ पुछलनि, की हम चेतौनी दऽ कऽ आदेश नहि देने छलहुँ हेँ जे अहाँ एहिठामसँ चलि जाउ? एहिके बादो अहाँ सब सम्पूर्ण यरूशलेमके अपन उपदेशसँ भरि देने छलहुँ आर ओहि सन्मुखमे हत्या देख कऽ गर्दन पर आनऽ चाहैत छी। अर्थात एहिठाम ओ हुनका दुनूके एहि बातक बताबैत छथि कि अहाँ सब किएक ई काज कयने छी, किएक तऽ ई काज करैसँ हम अहाँ सबके बहुत पहिनहिए मना कऽ देने छलहुँ हेँ। अर्थात हुनका सभक सेहो विश्वास भऽ गेल रहनि, मुदा ओ खोलि कऽ एहि बातक नहि मानैत रहथिन, किएक तऽ ओहि कालक जे सभा छलैक, धार्मिक महासभा, ओहि बातक नहि मानैत रहैक। हुनक प्रभु परमेश्वर जे सब आज्ञा देने छलाह से हम कऽ रहल छी। आज्ञाके 100% ग्रहण करने छलहुँ हेँ, किएक तऽ एहि बातक पतरस यूहन्ना मानैत छथि। ओ कहैत छथि कि प्रभु यीशु मसीहके आज्ञाके हमरा सब 100के 100% मानैके लेल तैयार छी। सम्पूर्ण यरूशलेममे प्रभु यीशु मसीहके उपदेशसँ सम्पूर्ण यरूशलेमक सड़क सड़क पर ओ भरि देलखिन। अर्थात जे केओ यरूशलेमक सड़क दऽ कऽ जाइत रहथि, ओहि सबके ओ सब प्रभु यीशु मसीहके पुनर्जीवित भेनाइके विषयमे बताबैत छलखिन आ कहैत छलखिन कि मनुख जातिके वएह एकमात्र उद्धारकर्ता छथि। हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ मनुख जातिके उद्धार नहि कऽ सकैत छथि। हमर पूर्वजक परमेश्वर यीशु जीवित कयलथि, जिनका अहाँ सब क्रूसक ऊपर लटका कऽ मारि देने छलहुँ हेँ। एहि बातक गवाही एहिठाम पतरस दऽ रहल छथिन कि जिनका अहाँ क्रूसक ऊपर चढ़ा कऽ मारि देने छलहुँ हेँ, ओ जीवित भऽ गेल छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह मृतक मे सँ जी उठल छथि, एहि बातक विश्वास भेनाइ बड जरूरी अछि। जँ एहि बातक विश्वास हमरा सभक नहि होइत तऽ हमरो सब प्रभु यीशु मसीह ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशुक ओ सब लकड़ी के सूली पर चढ़ा कऽ मारि देने छलाह, या वएह सूली प्रभुक महिमा मे अहाँके बचाबै के दिस लऽ जा रहल अछि। अहाँ जाय लकड़ी बुझने छलहुँ हेँ, ओ लकड़ी तऽ थिक, मुदा ओ परमेश्वरक वचनक दिस लऽ जाइत अछि। जे केओ क्रूसक दिस बड आशा के साथ ताकैत छथि, ओ परमेश्वरक राज्य मे प्रवेश पाबैत छथि। एहि बातक सेहो स्पष्टीकरण एहिठाम ओ कऽ रहल छथिन। आजुक यरूशलेम मे एहि बातक ज्ञान लोकके नहि भेल छै, मुदा लोकके भऽ जेतैक। एहि तरहक विश्वास पतरस और यूहन्नाक रहनि। हमर भाई बहिन, हमरो सभक एहि तरहक विश्वासक आवश्यकता अछि कि प्रभु यीशु मसीह मनुख जाति के उद्धार करता छथि। जँ ओ प्रभु के विश्वास करैत छथि तऽ ओ एहि तरहक विश्वासक मानि सकैत छथिन। हम अहीँसँ बाजि रहल छी, कनि ध्यान दियौक कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ अथाह प्रेम राखैत छथि, ओ अहाँके सम्मान करैत छथि, तैँ अहूँ प्रभुके सम्मान करियौक। ओ व्यवस्था और सब लोक में सम्मानित छलाह। ओ कहलनि, हे इस्राएली, जे किछु अहाँ एहि मनुखक संगे कऽ रहल छी ओहि कथाके सोचि समझ कऽ करब। एहि बातक अहाँ 35 पद में देख सकैत छी। तहन हम 35 पदक हमरा लोकनि पढ़ब। ओ व्यवस्था और सब लोग में सम्मानित छलाह। ओ कहलनि, हे इस्राएली, जे किछु अहाँ एहि मनुखक संगे करऽ चाहैत छी ओहि कथाके सोचि समझ कऽ करब। किछु दिन पूर्व एहिठाम एहि बातक होइत लोक सब देखने छलखिन। ई बाजैत उठलाह जे हमहूँ किछु छी और लगभग 400 मनुख सात भऽ गेल छल, मुदा ओ मारल गेलाह और जतेक लोग हुनका मानैत छलाह ओ सब तितर बितर भऽ गेलाह और मिट गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे केओ पवित्र आत्मा के विरोध कयलथि ओ सब केओ एम्हर ओम्हर भऽ गेलाह बा एना कहियो सोझ गप में हुनका सभक अंत भऽ गेलनि। आ जतेक लोक हुनका मानैत छलाह ओ सब तितर बितर भऽ गेलाह और मिट गेलाह। एहि बातक अहाँ ध्यान देबै। 36 पदक के आखिरी प्रभाग के हम अहाँके लेल पढ़लहुँ हेँ। एहिठाम प्रभुके ओहि वचनक दिस हमरा लोकनि देखैत छी जे आजुओके सन्दर्भमे बड़ जरूरी अछि। तैँ अहाँके अब हम बाजैत छी, एहि मनुखसँ दूरे रहब और हुनकासँ कोनो सम्बन्ध नहि राखब, किएक तऽ जँ धर्मक काज एहि मनुखसँ होइत तऽ ओ विनष्ट भऽ जेताह। एहिठाम बड़ स्पष्ट रीतिसँ 38 पदमे बतायल गेल छैक। एहिठाम हमरा सब साधुवादक के विधिवत बातक देखैत छी जे प्रेरितक कालमे संवादिक कथाक रूपमे रंजित रूपमे सन्मुखमे आबैत रहैक। जेना जँ अहाँ संगीतक विद्यार्थी छी बा जँ अहाँके किछु संगीतक विषयमे जानकारी अछि तऽ रंजित शब्दक अहाँ अर्थ बुझि सकलहुँ हेँ। जहन मधुर संगीत बाजैत अछि तऽ ओहिमे सँ जे रंजकता अर्थात नीक स्वर निकसैत अछि तकरे रंजित कहल जाइत अछि। तहन एहि तरहक शब्दक प्रयोग पवित्र पोथी बाइबिलमे एहि द्वारा बतायल गेल छै कि जेना संगीतक मधुर सुर लोकके खूब नीक लगाबैत अछि बा एना कहियो अपना दिस खींचैत अछि, ओही तरह परमेश्वरक वचन मनुख जातिक अपना दिस आनैके इच्छा राखैत अछि। हमर भाई बहिन, एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हँ कि पवित्र पोथी बाइबिलमे परमेश्वर अपन शब्दक बड सरल भाषामे राखने छथि, जाहिसँ जे केओ पढ़ल लोक छथि हुनको लेल, जे केओ अनपढ़ छथि हुनको लेल आ जे केओ बहुत पैघ विद्वान छथि हुनको लेल, सभक लेल परमेश्वरक वचन कारगर होइक। हमर भाई बहिन, यह संवादिक कथाक एहिठाम खूब रुचिकर रीतिसँ प्रेरित लोकनि बता रहल छथिन। आ डॉक्टर लूक जहन एहि बातक लिखैत छलखिन तहन पवित्र आत्मा हुनका एहि बातक बतौलखिन आ एहि बातक खूब नीक रीतिसँ एहिठाम राखि देलखिन, जाहिसँ मनुख जाति एहि बातक बुझे कि परमेश्वरक जे शब्द अछि, परमेश्वरक जे वचन अछि, मनुख जातिक अपना दिस खींचैत अछि। आब जे केओ एहि शब्दक सुनि कऽ हुनका दिस जेतैक ओ परमेश्वरक लोक भऽ जेतैक। ई बातक बुझनाइ बड जरूरी थिक। जँ अहाँ एहि बातक बुझि गेलहुँ हेँ तऽ हम इएह कहब कि अहाँ परमेश्वरक लोक बनि गेल छी, अर्थात परमेश्वर अहाँमे छथि आ प्रभुके प्रेम अहाँमे सेहो आबि गेल अछि। एहि तरह मनुख जाति अहाँसँ और प्रभु अहाँसँ सेहो प्रेम रखनाइ आरम्भ कऽ देता। प्रेरितक पोथी तकर 5 अध्याय 39 पदमे अहाँ जँ एहि बातक देखबै विशेष रूपे तऽ बतायल गेल छैक। जँ ई कथा परमेश्वरक दिससँ अछि तऽ अहाँ कहियो एहि बातक मिटा नहि सकब। एना नहि तऽ भऽ जाय जे अहाँ परमेश्वरसँ लड़ैवला बनि जाउ। एहिठाम प्रेरित लोक ओहिठामक लोकक अर्थात यरूशलेमक लोकक जे केओ प्रभु यीशु मसीह के विरोधी छलाह हुनका बता रहल छथि कि एना नहि भऽ जाय कि अहाँ सब परमेश्वरक विरुद्ध में लड़ैवला लोक बनि जाउ आ एहि नामसँ अहाँ सब प्रसिद्ध भऽ जाउ। हमर भाई बहिन, बहुत केओ आजुओक दिनमे एहि तरहक लोक छथि जे परमेश्वरक विरुद्धमे लड़ैवला लोक कहाबैत छथिन। एहि तरहक संदर्भित घटना नीक नहि अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि समकालिक जतेक लोक छलाह ओ सब परमेश्वरक विरुद्धमे नहि छलथि, मुदा बहुत केओ विशेष रूपे फरीसी सब, सदुकी सब जे छलथि ओ सब हुनका विरुद्धमे रहनि। किएक तऽ हुनका एहि बातक डर भऽ गेल रहनि कि लोक सब एहि बातक बुझि गेल छथि कि प्रभु यीशु मसीहक पुनरुत्थान भऽ गेल छनि। तहन परमेश्वरक कलीसिया खूब मजबूती के साथ आगाँ बढ़ैत छलैक। एहि बातसँ हमरा लोकनि देखैत छी किएक तऽ हुनका मध्यमे अथाह प्रेम भऽ गेल रहैक। तहन शैतानक ई बात नीक नहि लागलै आ ओ परमेश्वरक कलीसियामे फूट आनैके कोशिश करनाइ आरम्भ कऽ देलकै। यैह बात आजुओ कलीसियामे होइत हमरा लोकनि देखैत छी कि बहुत कलीसिया जहन खूब बढ़नाइ आरम्भ कऽ दैत अछि तऽ हुनका बीचमे शैतान सेहो काज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। तहन संदर्भ बिन्दु यैह थिक कि कलीसियाक लोग खूब निश्चिन्त भऽ कऽ नहि मुदा खूब जागि कऽ परमेश्वरसँ प्रार्थना करै आ पवित्र आत्माक आह्वान करै, हे आत्मा, हे पवित्र आत्मा, हमर कलीसियाक आबि कऽ अहाँ सम्हारू। जँ अहाँ अपन कलीसियाक अगुआ प्रभु यीशु मसीहके बना देने छी तऽ अहाँ कलीसियामे कहियो विरोध नहि होइत। एहिठाम लोकसभ एहि बातक बुझि गेलिक। गमालियकक मृत्युक बाद हुनक शिष्य सब एहि बातक बड्ड घबरा गेलखिन आ यैह कथा प्रभु यीशु मसीहक संगे सेहो भेल रहनि। हुनक मृत्युक बाद ओ सब एहि कथाके बिसरा देने छलखिन, जेना हमरा लोकनि जनैत छी कि हुनक शिष्य सब कतौ कतौ जा कऽ लुका गेल छलाह। मुदा जहन पेंतिकोस्तक दिन पवित्र आत्मा हुनका सभक मध्यमे काज करलखिन तहन प्रेरित सब फेर जागृत भऽ कऽ प्रभु यीशु मसीहक सेवकाईमे आगाँ बढ़ि गेलखिन। यैह बात एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि गमालियकक मृत्युक बाद ई घटना यरूशलेममे भऽ गेल रहैक। तहन प्रभु यीशु मसीहक संगे सेहो यैह घटना ओहि कालमे होइत अछि जाहि कालमे ओहिठाम छलाह दैहिक रूपेँ। एहिठाम सिद्धान्तक बात यैह थिक कि हमरा लोकनि प्रभुक संगे चली, यैह एकटा मुख्य सिद्धान्त थिक। मसीह जिनगीमे एहिसँ बढ़ि कऽ आ दोसर कोनो सिद्धान्त नहि भऽ सकैछ। तहन ओ सब गमीलेकक कथा मानि लेलथि और प्रेरितक बजा कऽ ओ सब हुनका पिटवा देलनि और ई आदेश दऽ कऽ छोड़ि देलनि जे यीशुक नामसँ पुनः किछु काज अहाँ सब नहि करब। जँ ई मनुख सब नीक छथि तऽ ओ सभक किएक हुनका सभक पिटवा देलनि? तहन ओ सब एहि मनुखक अपन कथाक विषयमे बताबैत छलाह जे गमेलियेक और बेसी सावधान रहऽवला लोक छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक प्रेममे जे केओ सावधानीके साथ हुनका संगे चलैत छथि, ई बात हुनको संगे भऽ सकैत अछि। यैह बात आजुओक संदर्भमे हमरा लोकनि मानि सकलहुँ हेँ। प्रभुमे अहाँ जँ आगू जा रहल छी तऽ एहि बातक अहूँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। प्रेरित सब एहि बातसँ बड्ड आनन्दित भेलाह जे ओ सब प्रभु यीशुक कारणे निरादर होयबाक जोग तऽ ठहरलथि। ओ आनन्द मनाबैत आ धर्म सभासँ बाहर चलि गेलाह। हमर भाय बहिन, जहिया कहियो हम एहि पदके पढ़ैत छी तऽ हमरो मोन खूब हर्षित भऽ जाइत अछि। देखियौ ओ लोक सब कतेक नीक लोक छलाह। हुनका मनमे प्रभुक प्रति कतेक आदर भऽ गेल रहनि कि ओ सब एहि बातसँ आनन्दित मनौनाइ शुरू कऽ देलखिन वा एना कहियौ कि आनन्द मनौनाइ आरम्भ कऽ देलनि कि प्रभु यीशु मसीहक कारणे ओ निरादर जोग होयबाक जोग तऽ ठहरलाह। कतेक गंभीर चिंतन हुनका सभक रहनि। जेना हमरा लोकनि आरंभे सँ आजुक दिन सीख रहल छी कि पतरस आ यूहन्ना दोनो बहुत पढ़ल लिखल लोक नहि रहथि। हमर भाई बहिन, आ नहि दोनो कोनो बहुत पैघ समाजक लोक छलाह आ बहुत पैघ परिवारक लोक रहथि। सेहो इतिहासक टीकाकार सब अर्थात पवित्र पोथीक जे महान ज्ञाता सब छथि एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथिन। तहन जहिया कहियो हम 41म पदक पढ़ैत छी, हमरो मन खूब हरकित भऽ जाइए। तहन आउ अहाँके लेल हम एक बेर आओर एहि पदक पढ़ैत छी। प्रेरित सब एहि बातसँ बड्ड आनन्दित भेलाह जे ओ सब प्रभु यीशुके कारणे निरादर होयबाक जोग तऽ ठहरलथि आ आनन्द मनाबैत धर्मसभासँ बहरा गेलाह। मुदा ओ सब प्रतिदिन मंदिर में और घर घर में जा जा कऽ उपदेश देनाइ आरंभ आ प्रचार करनाइ आरंभ कऽ देलखिन। एहि बातक ओ सब कहियो नहि बिसरौलथि जे यीशु मसीह उद्धारकर्ता थिकाह। एहि बातक हमरा लोकनि 42 पद में देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ पढ़ि कऽ देखियौक। मुदा ओ सब प्रतिदिन मंदिर में आर घर घर में जाकऽ उपदेश देनाइ आ प्रचार करनाइ नहि बिसरलाह जे यीशु मसीह प्रभु थिकाह। एहि बातक 42 पद में लिखल गेल छै। तहनो एहि पदक हम अहाँके लेल आओर एक बेर पढ़ैत छी। मुदा ओ सब प्रतिदिन मंदिर में आर घर घर में जाकऽ उपदेश देनाइ आ प्रचार करनाइ नहि बिसरौलाह जे यीशु मसीह प्रभु थिकाह। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन हमरो सभक विश्वास करबाक अछि कि प्रभु यीशु मसीह प्रभु छथि आर दोसर केओ प्रभु नहि थिकाह। हमर भाई बहिन, एहि तरहक मधुर प्रेम जँ अहाँक हृदयमे अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ अथाह प्रेम राखैत छथि, तहन प्रभुक प्रेममे सँ अहूँ कहियो वंचित नहि होयब। आ प्रभुके प्रेमसँ जँ अहाँ वंचित नहि होयब तऽ जे किछु प्रभुसँ अहाँ पाबैके इच्छा राखैत छी तऽ प्रभु अहाँके दऽ सकैत छथि। अब ई अहाँक ऊपर निर्भर करैत अछि कि अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे कतेक गहीर भेल अछि। जँ अहाँक सम्बन्ध प्रभुसँ बहुत गहीर नहि अछि तऽ एहि बातक प्राप्तिक इच्छा अहाँ नहि राखि सकलहुँ हेँ। हमर भाई बहिन, अब ई अहाँक ऊपर अछि कि अहाँ अपन सम्बन्ध प्रभुसँ कतेक गहीर बना रहल छी। तैं हम एक बेर आओर अहाँसँ आदर पूर्वक विनम्र करब, विनती करब कि एहि क्रमबद्ध अध्ययनमे अहाँ जेना अखन लागल छी लागल रहू, बिसरायब नहि, एहि अध्ययनके छोड़ब नहि, किएक तऽ लोकसभ एम्हर ओम्हर काजमे फँसि कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन करनाइ बिसरा दैत छथिन, जाहिसँ हुनका जिनगीमे तरह तरहक प्रश्न चिन्ह आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि आ तकर उत्तर हुनका नहि भेटैत छनि आ दोख ओ सब परमेश्वरक ऊपर लगाबैत छथि। आब हमरा अहाँ विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। हम आशा राखैत छी अहाँ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।